2063 सालसँ 2072 साल धरिक अवधिमे भेल 3टा मधेश आंदोलनसँ सैकड़ो लोक शहादत आ हजारो लोक घायल भेल अछि। एहि अवधिमे धिया-पुता, युवा, महिलासँ लऽ कऽ वृद्धके सेहो शहादत देबऽ पड़ल। 3 बेरक मधेश आंदोलनके क्रममे 117 गोटेके मृत्यु भेल छल। शहीद भेल सभक नामावली। मधेश आंदोलन 2063-64, 54 गोटेक मृत्यु। रमेश महतो, प्रमोद सदा, बेचन यादव, अनीस रायन, तल्लू हसदा हेमरन, सदानंद यादव, निर्मल राजवंशी, राजकुमार कामत, दीनदयाल मंडल, बेचन मियाँ, श्याम सुंदर मेहता, हरि मेहता, रामस्वरूप मेहता, अनिल ऋषिदेव, भगवती मंडल, बिस्कुट मियाँ, लखन साफी, जितेंद्र मरवैता, राजेश यादव, रामानंद मेहता, गुलटेन दास, छुतहरू मुखिया, भुलकी यादव, गंगा दास, कारी ठाकुर, शिवशंकर यादव, ब्रह्मदेव ठाकुर, कयूम दफाली, आसिफ अली मिकरानी, दिनेश राय यादव, राम नारायण शाह, राम एकबाल राय, संजय कुमार राय, जीवधारी यादव, शेष अब्दुल अशरफ, मजीद मोहम्मद मंसूर, जमीर आलम, दीपेंद्र शाह, महावीर शाह, बिरबल मुखिया, भगवती यादव, असलम पठान, चंद्रिका यादव, कोयली कोरी, खोहरे गुड़िया, तुलाराम तिवारी, काशीराम हरिजन, माता प्रसाद वर्मा, गुलजार खा, कमल गिरी, जगदीश पासवान आ जिलेराम यादव। मधेश आंदोलन 2072, 56 गोटेक मृत्यु। टीकाराम गौतम, यम बहादुर बीसी, गोपाल सिंह रजवार, राजीव राउत, दुर्गेश यादव, सुनील यादव, सुधीराम यादव, शैलेंद्र श्रीवास्तव, हरिबहादुर कुंवर, राजकिशोर ठाकुर, लक्ष्मण न्यौपाने एसएसपी, बलराम बिष्ट इंस्पेक्टर, केशवराज बोहरा इंस्पेक्टर, लोकेंद्र चंद्र प्रहरी जवान, लक्ष्मण खड़का प्रहरी जवान, राम बिहारी ठाकुर प्रहरी हवलदार, ललित राउत प्रहरी हवलदार, वर्ष 2 टेकेंद्र साउद, चिंकू दगौड़ा थारू, दिलीप चौरसिया, धर्मराज सिंह, दीनानाथ शाह, भोला शाह, सोहन शाह कलवार, हिफाजत मियां, रामकृष्ण राउत, रोहन चौधरी, राम विवेक यादव, अमित कापड़, वीरेंद्र बिच्छा, थमन बहादुर बिक, सशस्त्र के असय, रामशिला मंडल, गणेश चौधरी, नीतू यादव, संजय चौधरी, दिलीप यादव, वर्ष 4 चंदन पटेल, रंजना छेत्री, राजकुमार बराय, बिंदु लाकौल, नंदनी पांडे, शत्रुघ्न पटेल, राम प्रदीप महतो धुनिया, भारतीय नागरिक आशीष राम, वीरेंद्र राम, नागेश्वर यादव, दिलीप शाह, शिव शंकर दास, मोहम्मद तरवेज आलम, शेख मयूरुद्दीन, महादेव ऋषिदेव, शिबू माझी, द्रौपदी देवी चौधरी, नागेंद्र ठाकुर। मलेठ घटना 2073, 5 गोटेक मृत्यु। संजन मेहता, पीताम्बर मंडल, आनंद शाह, वीरेंद्र महतो, इनरदेव यादव। घायल 2 गोटे के 2074 साल में मृत्यु। रघु साफी आ दुखीलाल मेहता। एना क अखन धरिक आंदोलन के क्रम में 117 गोटे के मृत्यु भ चुकल अछि। एहि अवधि में 2063 के आंदोलन में घायल भेल 12 गोटे के एखनो शहीद घोषणा होबऽ नहि सकल छै। शहीद घोषणा भेल में सँ अधिकांश शहीद परिवार के 10 लाख क्षतिपूर्ति आ घायल सबके थोड़ बहुत इलाज खर्च तऽ भेटल, मुदा हुनका सबके ई राज्य सँ देल गेल घाव एखनो नहि भरल छै। एहि अवधि में सैकड़ों मायक कोख उजड़ि गेल, कतेको महिला के सेनुर पोछायल, कतेको बाल बच्चा अनाथ भऽ गेल। कतेको घायल सब अशक्तता के कारण कष्टपूर्ण जीवन बिताबि रहल छै। एहि अवधि में ने तऽ शहीद के न्याय भेटल, ने तऽ घायल के राज्य से देल गेल घाव भरल। हिनक परिवारक सदस्य के माथ आ छाती पर गोली प्रहार करऽवला सबके कार्यवाही तऽ दूरक बात छै, ओकरा सबके पहचान समेत होबऽ नहि सकल छै। कम से कम माथ आ छाती में अनाहक में गोली दागऽ वाला सबके राज्य कानूनी दायरा में आने रहैत तऽ ई शहीद परिवार संतोषक सांस लेतै। मुदा के सुनत हिनकर रुदन, के देखत हिनकर चित्कार। मधेश आंदोलन 1 सँ भाग 3 धरिक पटाक्षेप भऽ चुकल छै, मुदा नेपथ्य सँ आबि रहल हिनकर चित्कार पर सब मौन छै। राज्य मौन, आंदोलन के नेतृत्व केने दल सब मौन, हम अहाँ सब मौन, सब केओ तऽ मौन छी। हँ, बेर बेर भेल आंदोलन के शहीद सभक शहादत सँ मधेश के बहुत किछु भेटल, संहिता भेटल, मधेश में जागरूकता आयल, अपन अधिकारक लेल आवाज उठेबाक हिम्मत भेटल, धोती कुर्ता आ गमछा के सम्मान भेटल। अतबे नहि, आंदोलन के नेतृत्व केने दलक नेता सबके 100 सँ बेसी मंत्रालय चलेबाक अवसर भेटल। मधेश के दलक नेता सबके देश विदेश घुमबाक अवसर भेटल। अपन परिवार, कर कुटुम्ब आ कार्यकर्ता के नौकरी लगेबाक पावर भेटल। अपन बेटा बेटी के छात्रवृत्ति में देश विदेश में अध्ययन के लेल मौका भेटल। 10 वर्ष अगाडि ख्याल चप्पल लगौने नेता सबके काठमांडू में करोड़ों के घर खरीदबाक हैसियत भेटल। एहन किसिमक अनगिनती लाभ मधेश, मधेसी आ मधेश केन्द्रित दलक नेता सबके भेटल। हाँ, एकटा चीज एखनो नहि भेटल, शहीद आ शहीद परिवार के न्याय। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।